की हेतै खेतो जल्दी रोपै जल्दी उखाड़ न टाइम हुसल जाइ छै न। रो मलकाइ नहि तऽ बुझै छी खून कर देतो, जल्दी जल्दी कर न रे। ओना टूटते तऽ गाड़ि पड़तौ नहीं तो। आ पाछा घुसैक के लेन झाड़ि लै छै। तोरा जेब पानि पर से मलकाइन के कहबै रुक, तोरा भगा तो काल से रे खेतो छोरा में तू नहीं किया आबै पर पानि देली आबै छी? रे, ना गो, ना झाड़ै छै बाप गो। भरि दे थाल लागि गेलै गो, नहि एगो आइ दिन सब कतऽ राखबै? खेते मे तऽ राखबै, कोनो कतऽ राखबै? रे भऽ गेला तऽ उखाड़ि गेल छै बुझलियै। हाँ। आब चल ताबे कनि रोपि आबै छी। बेकार में एतौ जलके लगाबै गाड़ि ताड़ि पड़तौ बुझलियै। कतऽ छै अखन तलिक बिया उखाड़ै छी। 4 बजे गेलै आ बिया उखाड़ै छी गाड़ि ताड़ि चल 5 बजे से रोपबै 7 बजे तक नहि। ओ 5 बजे कहाँ से जल्दी पूरा मान ले। चल चल भए गेलै, भए गेलै, बहुते भए गेलै। ले चल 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 तऽ रोपि आबै छी। टांग हाथ धो चल। बिया सब लए लेबौ। तो बिया नहि लेबही? बिया बहुते रोपना छियै रहने बिया उखाड़ना लऽ ले ने बिया लऽ ले। चल न रे, एते कहूँ देर लागल कै। हमरे टांग पर झाड़े है तोरा। रहना मार के रख तोरा। बिया ले न। लिए हिया देखै छी न। मार के रख छौ, हमरे लिए पड़ते लगे छै। बिया उखाड़ि देलकै ई छोड़ल कनि मनि लऽ गेलै आ चलि गेलै। बिया बिया हमरे ठेकऽ पड़तै आब। रोपेला कहै छियै तऽ सार आरके भीड़ पड़ै है खाय ला सार आर। देखी ने 2-2 किलो के मोस 3-3 किलो के मोस खेतै गऽ, काम करऽ तऽ सकै नहि छै। आब एतेटा कोला छै, आब काल्हि होते हेतै कि नहि हेतै। आ 5टा 7टा जन छै, कथी करतै सार आर? खाली खेतै आ दारू पीतै। रे कतऽ छी रे? आरो तोरी कतऽ चलि रोपि गेलै? रहल छियै यौ। देखी बेकार मलकान ये होला गाड़ि पड़तै गऽ। कतऽ चलि गेलै छोड़ल? आबै छै भैया, कथी कहै छी? कतऽ गेल छली गऽ? कनि ओना चल गेलियै खमी तनी खाइ लए। लाइन मारे ला। लाइन गिर पड़ल छै। लाइन मारे आ रोपते तोहर बाप लाइन मारे जाइ छियै? आब रोपै छियै ने। टाइम भेलै आब रोपबै तखने से रोपबै। मलकान ये तऽ होला गाड़ि ताड़ि पड़तौ। टाइमे से ने काम हेतै। टाइमे से ने काम हेतै गऽ रहना। आब रोपबै तऽ नहि हेतै। ले चल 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 रोप दे जल्दी चल। पहिने तू भीड़ न। यहाँ तऽ बेकार में चिन्ह देतौ गऽ बोल। बहिन दाँत के कुछ मुश्किल है। चले खसियो के मौस आ मुर्गो के मौस खाइ छियै आ रे ताबे तू खुदा फंसा दही न। गिरा देने जंगल देखै छियै। धीरे धीरे रोपिया, काल्हि हो हेतै, कल को दिहाड़ी लगतै। हाँ कल के चलबे करतै। जल्दी जल्दी करै छी। बस आ जल्दी चलो तोर काल्हि हो एते। लड़का नहीं तो बड़ मार मारतो बुआ, जल्दी जल्दी रो। चल लियो न यहाँ। हमरे अगाड़ी में भैया रोपे चलली। ना ना हट हट रोप सब पहिले। हाँ। साइडो साइड के रोपते तैयो 5 फुट के पाई सब ले, एके दाम में चल जाके चाहिए। अगर बिया तऽ डूबि जाइ छै गो। हाँ? बिया डूबि जाइ छै। तू डूबी है मां, से कह। रे जल्दी जल्दी रोप न रे, नहीं तो बेकार में तो होला गाड़ि ताड़ि एते पड़तौ। रोपि देलियै त्रिकरण में जल्दी जल्दी, कहै छै कल को दिहाड़ी तऽ तू तऽ बाते नहि मानै हाँ छी। कल के दिहाड़ी लै छै। आब की करबी? जान कर मार भी खून कर भी। परान लभी तू बुझै छै गो। कथी करबी? फ्रीये में 10 किलो धान दै छै आ 15 किलो आँय? तऽ कथी गो मरबे करबै? कनि और आबऽ दही न साउन महीना। साल में कहै छी दारुओ पिए यहाँ। आ कहै छै की कनि लड़किन के कहि देबै न दारू तो पिया देतै। हमरा बजैये नहि दै छी, धान बढ़ा देबै साउन महीना। हाँ अरे 5 किलो बेसी कर दही। भटा भरि रोप पाकै छै तोर कथी। मलकाइनो आबैत हेतौ लेकिन एतै तऽ कहबै धीरे धीरे रोपै छलियै। बचिया नहि कोइ। रसे रसे गो। हाँ वएह रसे रसे जीतो काल्हि दिन जे रसे रसे। एक्शन। चलियै धूपै चलियै रोपै चलियै मन मन विचारै चलियै आहा मन मन विचारै खेलै चलियै धूपै चलियै रोपै चलियै धान। वाह वाह। मन मन विचारै चलियै मन मन विचारै चलियै जेबै बाबा धाम। आ बोलो भैया राम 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 हो सीताराम। कते नीक लागै छै रोपै मे भैया सब गो। हमरा लग बियाह सठि गेलै तब हम तू मारै छियौ। आब बिया देखी कते छै पछाड़ी में। हम कहलियै सठि गेलै। भए गेलो रे कते आधा रोपि लेली ताबे रह। कहै छै ने कते रोपि देलियै। रोपि देलियै आब छोपिए देबै। बाप रे मलकान ये तो होला घर पटे जब जल्दी। मलकाइन तब न जल खैला के भूख लगल छै। हाँ जल खै कोन ला के तो खै। हमरा कनि दिन रहि गेल छै। तखने रोपलियै भरि दिन में। मलकाइन एते रोपि देलियै। ओते रोपि देलियै 4 गो मात्र रोपलियै तब तऽ ओते रोपि देलियै। आ बिया के तोहर अथी उखाड़ल हे एहन बात नहि बाजू, बुझल जान के चौंटल बाजू एहन बात। जान में खटे छै आबै छी। मलकाइन बिया उखाड़ के लिए तब फसालियै बिया के खुजा। कथी कहै छलियै अपने रोपने छियै? ए एतबे रोपने छै देखी तऽ उ दूटा कोला रोपलियै अहाँ बिया उखाड़लियै ओते। उ कोला के काइले रोपले छै, आइ के नाम कला लगबै छियै? काल्हे रोपले छियै, आधा ओहिमे फसले छलै। आधा फसले रोपले छियै तऽ अहाँ आरके सोचले नहि? रोप ने रे। आबै छै मे छोड़ा फसबी। मरा लै छै आ। हे एना नहि बाजू से हम कह दै छी। एना नहि बाजियौ, केना बाजू तऽ? उल्टा ले जानो माने छै, उल्टा ले मुँह लगै छियै। खाय लए दै छी। मलकाइन देखियौ तऽ इहो सब छाना पड़ै छै। छाना पड़ै छै तऽ छान भी नहि तऽ कथी करबी? नहि, खाय लए चटनी भात दै ने तब ने सकबै ग। राति के तोरा मुस दारू खाइ छी आ तब कहै छी चटनी भात खाइ छी। तऽ रातिमे नहि खाइ छै, दिनमे नहि ने खाइ तोरा छियै। कहै छी ने हम रातिमे खेबै, तै दुआरे रातिमे खाइ छियै। काल्हिसँ खस्सीके मांस आनिया 5 किलो। ए रे का मुँह देखिया? हे देखी ने। 5 किलो मुँह से तोर बाप के टासन बा। ए थाल लग जेतै एहन लाल देह में गई, थाल लग जेतै थाल ओहन लग जगह जेतै। ना। थाल लग के लाल देह में। खाइ छै गो। दुखाइ छै। रे छोरा तोरा के रोपी तऽ नहि हेतौ। रोपै छियै 15 मलकाइन। किलो धान दै छी, आब एना एना बजै छी। 5 किलो धान बढ़ा दी देखी ने, फटाफट नहि रोपै छियै देखी। 5 किलो तोरा के जते मांग छी तते दै छियौ। फटाफट रोप देबै। खाइ लए दै छी एक टाइम। रोप के आबै छी, जो जो आना बाजी तऽ काल्हि से तोरा हम एबो नहि एबो करबौ। नहि करबौ। ई भी तऽ तोरा काल बन करबो, हम दोसरे लोग के आनि लेबै। कोन तो लोग 20 किलो दै छै। तोरा लोग कोइ नहि है। नहि हम लेतौ। 40 किलो दिहा तू अथिये तरीके से 25 किलो माने आलै छी। तब एहने चलि आबै छी मलकाइन तऽ। दोसर लोग से तऽ हम बेसी दै छी। हां बेसी दै देखिए छै। कहै छै कम नहीं दै छै बेसी। बेसी दै छै तऽ खाइयो ने एके टाइम दै छियै। अहाँ आर के जखनिये खाइ छियै तखनिये खियाइ छियै, एहिमे कोन बात है? हां जखन के खाइ छै छालिए दै छै खाइ लए। खाली नहि दै छी तऽ कथी? ठीके कहलियै यौ भैया। अपना खाइ नहि हमरा एकटा के ओतऽ छाली। एकटा ओतऽ रोपै छी से कएटा धान फटै? आर तो सटि जेतै, डीएपी खाद ज्यादा मारि दियौ सटि तू जेतै। तऽ बिये तऽ गारै छी, कनि नीक से रोपी तऽ नहि हेतौ? बिये ने गाड़बै तऽ कथी करबै, हम नहि गड़ि जेबै। रसे रसे रोपै छै। कतौ कतौ सोझे खेत के मारै छी के। मलकाइन ले जाउ, हमरा के रोप के आबै छै। हल्ला करबै तऽ ओहो नहि रोपतै छोड़ा। सब ओहो रोपतै तऽ अहाँ कथी करै छी? सब वही बीचमे के सबसँ डबल छै तऽ अहाँके रोपऽ पड़तै ने बेसी। दारू पीने छै छोड़ा और चलि जाउ मलकाइन, रोपि कऽ आबै छी। तोरे साथ में डनिए बगर जे दारू आ मांस नहि खियली तऽ रह। रे छोड़ा नहि खियाइ छियौ, कहिया नहि खियाइ छियौ? दारू हम खाय अपन लगलै। भैया के डंगे बना अहाँके कथी है ओहिमे? देलियै पिलकै। से तऽ तोरा खेतमे दारू नहि पियै छी, हमर खेत तब नहि रोपाइ छी। एकटा कस्तूरी तेल के टाइम हां। 30 टका मे दै छै कि नहि? बिया आनि कऽ देबै। रोप ले, रोप ले जल्दी मलकाइन, भगा देतौ खेत से, बड़का भैया तार बात करै छै। एकटा बोनि नहि देब। हले जो गोबा अखन जो अखन जो भरि दिन खेत लगा कऽ नहि देबऽ। हम जाइ छियै। रोपा तऽ रोपा नहि रोपै तऽ चलि जायब, हम दोसर लोग से आनि कऽ रोपा लेबै। हेतै हेतै रोप। सटि गेलै बिया। एकटा नहि बोनि देब, हम कहि दै छी। हे तऽ जाउ तऽ जाउ। अपन घरेमे खा लेब। खेलै ने। रोपि दै छी, रोपि दै छी मलकाइन। हम जाइ छियै। जाउ। 15 किलो धान दै छै, बजै छै कते शासन से। हल्ला नहि कर, देखै छी कते खिसियाइ छै रे। तेहन तऽ गीत गाबै छै। भैया तू ही गीत गाबै छली, उ छोड़ा नाचै छलो भकवा। हां कहलियै देखै आगो पाछू ताकि देतौ के ताकै नहि छलियै। आगा पीछा केना ताकबै? बिया रोपै दिशा मना रहै छै ताकबै कि ने। आगे पछा तक तऽ मना रहै छै। रोपै छियै तऽ आगाँ केना ताकबै, पाछाँ केना ताकबै? ले ले एते रोपा हां गेलै ने। चल डीएपी मारि देतै, भए जेतै, सटि जेतै। हां सटि जेतै ले। आ ओकर मैटर छियै, चाहे कुछो करे।